जे छै हमर ननद धोतिया हमरा छाती पर जे पत्थर गाड़ि कऽ बैठल छै, ई जे आसमे एहिठिना बैठल छै ने, सैं सैं के छोड़ि कऽ आ ससुरारि छोड़ि कऽ, से आस तकर हम पूरा हेले नहि देबै। सपनामे बैठल छै, हमर सम्पत्ति लेतै आधा बाँटि कऽ। रे धोचिया, कोन बेटीके सम्पत्ति बाँटि कऽ दै छै? आँय, हमर सैं जे कमबै छै, बाहरमे खटलको, तोरा शादी बियाह करेलको, सब कुछ करेलको, एते खर्चा करि तब आधा के बाँटि कऽ देबही? फत्ती के बेटी अथी तोरा लत्ती फत्ती नहि तऽ घुनघुना। लत्ती फत्ती के बेटी नहि, एना सुनू, बेटी जे एहिठिना बैठल यऽ डंटा गाड़ि कऽ सम्पत्ति के आसमे, से ओकरा हम नहि हेलऽ देब, समझलियै? अगर सम्पत्ति आधा अगर बाँटि कऽ ओकरा दए देबै कहियो, अहाँके जुबानो पर आयल तऽ अहाँके बेटी संग संग भगा देत घर। ई पहिले कह। बुझलियै? कहै छै कि जे घर वाला कोई नहि आ जेकर घर नहि से अथी पश्चिम मे आ जकर नहि से मतलब ओकर घर, ओकर घर छियै, हम देहा फंसा कऽ एहि घरमे एलियै। ई पहिले कहू जे ओकरा जे छै से एगो बच्चा के हम पेट मे से जन्मलियै, ओके पीठ मे से आँय? से हम नहि जानै छियै। कतऽ देखलियै बेटीके बाँटि कऽ दै छै, फाँटि कऽ आधा दै छै? कतऽ देखलियै? बेटी के बाँटि कऽ नहि दै छै तऽ बेटी के फेर ओते सम्पत्ति बेच बिकनि कऽ ओहन घर बियाह होइ छै, ओतेक जे छै से दौलत दै छै, ओतेक गिनती दै छै। हम तब जा। गिनती तिनती कुछो नहि जानै छियै। हमरो बाप माय शादी करलकै, जे भेलै से सब देलक अहाँके, लेकिन ई नहि कहलकै जे हँ गे बेटी या तऽ हम तोरा आधा फाँटि कऽ देबो। कहलकै या कहियो? आँय? पहिले कह, लेकिन हर चीज के जे छै से आब लेतै तऽ बेटियो के हिस्सा। हम तऽ जे छै से जे हमरा दूगो छै, एगो बेटा एगो बेटी छै, तऽ लेकिन देबै तऽ आधा ओकरो देबै। जरूरी नहि छै। एहिठिना जते छै ने, एगो जे एतना टाके सुइया जे छै, सुइयो के हक हमर छै, अहाँके बेटी के नहि। कहियो हे। बेटी के चलि आबै चलि जाइ एहिठिन से मुँह उठा के जे चलि आबै। मैया के मैया, तऽ तोहर भौजाई के ला नैहरा में जाके जे छै से फाट लेलको हन आ तोरे जल्दी। हमर भौजाई न, सुनू, हमर भौजाई के ओकर बाप माय खुशी से देलकै, दुखी करके नहि देलकै। तू अपना बाप के कहीं ने खुशी से दै ले तोरा। से किया कहबै? आँय? जब हमर एते राजपाट यऽ, हमर बाप धन पढ़ेलक लिखेलक, धन दौलत एते मोटा दए कऽ शादी करलक, तऽ हम बाप के किया कहबै बच्चा खुशी से दै लए? कोन भीख मंगा के देलकै? एगो सुतै ला पटिया नहि देलको, पानि पिए ला लोटा नहि देलको, खाइ ला एगो थारी नहि देलको, तकर गाल बजौनी गाल फुटै से हम सोचने छियै ने, की देलकै हमर बाप माय, की नहि देलकै, से हम जानै छियै। तू नानी आ टोला बनि के मौगी सब नानी जानै भऽ गेलै, दादी भऽ गेलै, सबके देखै छियै जे बेटाके बियाह होइ छै तऽ ओ पिकअप पर एतेक सामान सब लादि कऽ आबै छै। उतारैत उतारैत जे छै से पसेना छूटि जाइ पिकअप छै। पर आ हमर बाप ट्रक पर देलकै सामान हमर। बज्जर। बुझलियै? बाप तोहर ट्रक के कहियो आँखि देखने छै? आँय? नहि, अहें आँखि देखने छियै, अहेंके बेटी देखने यऽ। कहले कि आगि लगा दे बेटी के। जल्दी जे छै से कुछो खाय आर ला बढ़िया तऽ जल्दी ला हमरा के। पेट में कुछ भी कर दे, पानि दऽ दऽ के बीमारी कर दे, बेटी जे छिछवायल घुरैया किया ने, बेटी ऋण ऋण के खाय लए दैया। बुझलियै? तोरा माय के जे छै से पानि दूध तोरा कोचलाही हेतौ। हमर माय के नहि हेतै। बेटी के देख तोरा टांग करैत रहै। ई धचिया भैबा डाही हमर ननद के कुश्तियो ने फूटे छै, बज्जरो ने खसै छै, मरियो ने जाइ छै, राड़ी सराद ओकर कर दियै। छोड़ के कहै छियै। बुझलियै? ससुराल में रह आ ई छौड़िया कुतिया जे छै से झूले कऽ चलि आबैया, तब ई मौगी हमरा देखऽ नहि चाहैया, फजत फजत करैया। आँय, कोन जे छै से कथी खा लै छै? कथी खा लै छियै? आइ कतऽसँ छिछबा कऽ आबैया, अगने अगने भिखमंगी चाटै लए जाइया, अगने अगने चटौरी। कहावत में छै, कहै छै जा हेतै जे छै माय बापके राज छै ता जे छै से हमरो राज, आ जब भाय भौजाइके राज सम्पत्ति हेतै तहिया जे छै से हमरा अपने हेतै। तऽ हर बेटीके वएह होइ छै। अखन माय बाप हम छियै, अखन खाय खेलाय वाला अखन खाय खेलाय वाला तऽ कते दिन, कते दिन? 6 महीना पर लोग आबै छै, 1 महीना पर आबै छै, 2 दिन रहै छै। ई 6 6 महीना जे टांग पसारि कऽ रोटी तोड़ैया मुफ्त के, के देत करि कऽ? हमर काम सएह कर। बेचारा असगरे जे कमबै छै। तऽ सहियो तऽ एतऽ नहि छौ, बाहरेमे छौ, तऽ एक काम कर, तो अपना पेट लए खाली बना ले आ खा ले। हँ। आ हमरा जे छै माय बेटी लए जाहि छोड़ि पर दे। माय बेटी पर जे बेटी पर कूदै छियै ने, बेटी पर ओ सएह छोड़ि कऽ एहिठिना बैठल यऽ बेटी, आओर तऽ आओर बुढ़बा जे कतऽ कहाँ चलि गेलै यऽ से के देखत आब? एको रत्ती लाज शरम नहि होइ छौ? हमरे आस एक दिन हमरे आस नहि, बेटी के आस। अखन तऽ 7 मनसा के हम अपने एक मनसा छी। सात खटका मनसा 10 के परिवार के चले तोरा जाइ छी। कोन दवाइन पोथी चलै छै ओतऽ? उ चौक तक आवाज जाइ छै। सुन गे, तोरा एते हम समझा दै छौ घुसकी, कहै छै बेटीके स्वर्गे वास कि ससुरे वास। बेटीके डोली उठै छै नैहरासँ, अर्थी उठै छै ससुरारिसँ। जते तू ससुरारिमे बसबही तते समाजके भाय बापके सबके मान मर्यादा बढ़ै ससुरार छै। ससुरार खोज के करली, बसे के लायक खोज के करली रहे। तऽ कथी भेलै रे वएह तऽ कहै ससुरारिमे? छियौ। कोन दीवार पकड़ने छै? तू बोलै छी तऽ हमरे लाज होइ छै। ऐ गे, ओतेक सुंदर घर छै, हाँ, ओतेक हाँ। सुंदर दुल्हा छौ, आब कथी छौ? इएह छै जे दुल्हा छै, खेती बाड़ी नहि छै। खेती बाड़ी नहि छै। लेकिन खेती घर लऽ कतऽ छै कमाइ? छोड़ ने, धन संपत्ति नहि रहथिन तऽ बर्दाश्त कर लेती, लेकिन घर वाला जे पियक्कर कर देलिन तोरा तऽ लाजे नहि छै कोरती। गे, तऽ ओकरा कोनो एहन बैगन सुंदर रहै? बेटी के तू जीवन बर्बाद बैगन लोग खरीदे ला भटिया पेठिया पर जाइ छै तऽ कते सुंदर हरियर देखे में लगै छै, आ तोर में ओकरा पिल्लू डोका ओ रहै छै तऽ तऽ देखे बैगन रहै छै। बैगन कथी लए करली हैं? खीरे देखे कर सुने में देती। तऽ लगै छै राजकुमार सन। आ राजकुमार पियै छै तऽ सन के एकगो लगै छै। घरवाली एहन रहै छै जे पीनाइ खेनाइ ओकरा नशा से मुक्त करा दै छै, लेकिन तू चुप तू ने, नहि तू बोलै शासन छी तऽ करी। हमरे शरम होइ छै, समझली? देखै छी तोहर भौजाइ कते अथी करैत तऽ रहै छै। भौजाइ भौजाइ छै ने तऽ हमहूँ एतऽ रहबै। भौजाइके भौजाइ बोले कि समाज बोले, कोइ मतलब नहि छै। एतऽ कते दिना रहबी बता? जिंदगी भर रहबै, हिस्सा लए के, हिस्सा लए के। हिस्सा? हँ। ई की बाजि रहल छी तू? हमे जे बाजै छियै सही बाजै छी, कोनो हिस्सा खराब नहि बाजै। एतऽ के स्याक स्याक कमा करे? हाँ, से हिस्सा कमा के लेबै? राखि देलकै बचपन से जे करै बाप से रे, कोन चीज करै? चुप बाप कर रे बाप। पढ़े कऽ लिख लिख आ मोटा जे खर्चा करलकै से की भेलै? अहाँके से बचपने से कमबै, अहाँके माय बाप एतऽ कमा के राखि हाँ, तऽ हमर से हाँ, हम तऽ जाइ छियै हमहूँ मांगै बचपने लए। से कमबरी, कहै छी मुँह कान तोड़ि देब ने तऽ एहिठिन से चलि हमहूँ जाउ, कहै छी मुँह पकड़ि बुझलियै? कऽ थूरि देब। एना सुनू, तऽ हमरा से मुँह नहि लगतै। बेटी के बेटी के आवारा गर्दी जे कहना भूलै छै से नीक यऽ? हाँ? से छौ ने। छोड़, हाँ, छोड़ हमर, सुन, हम एते तोहर गप सुन के हम अपन जिंदगी बर्बाद कर बेटी केहन छै, गुदा नहि छै, धूर थूक दे दियौ। लाज शरम नहि होइ छै? बाप रे बाप, हमर घर आब केना चलतै से नहि जान, किछो नहि हमरा। घर केना नहि चलतै? जिंदगी बर्बाद करली तऽ बर्बाद घर चलि एलो, सोचि ले। आखिर बात की छै गे, तू एते जे छै से उठि ई जे सोचै छी ने कि से भौजा भौजा की कहै छै से बोलै छौ, भौजा तो जा कोइ ना तर ककरो चारा हो चलतै। दैबा, हो दैबा, हमरा घर केना के चलतै? ओ भगवान, लोक के हम सब दूसै छलियै, ई घिनौनिया बेटी हमर जे छै से आबि गेलै आ सुनतै सब तऽ की करतै? ई छौड़ी कहै छै आब हिस्सा लऽ कऽ हम एतै रहबै। हमरा तू घिनौनिया बेटी करै छी ने, तोरा एको रत्ती लागै छौ? 11,000 तिलक में हमरा बियाह कर देली, जे कि 5 लाख तिलक लै छै तब बेटीके बियाह होइ छै, समझली? तऽ 11,000 वाला जे छै से कुटुम छलै। आँय, हम जे छै से कते देते रहै? घरारी बेच कऽ दऽ देतियै। 11,000 वाला कुटुम छै ने, घरारी नहि बेच के देबी तऽ ले बेटी रहतो हिस्सा लए कऽ, प्रॉब्लम की होइ छै? लेकिन केना तोरा हम दियौ हिस्सा, बता? जेना बेटाके देबी। आँय? जेना बेटाके देबी। आब हम कोन उपाय करबै? केकरा हम कहियै, की कहियै, समझ नहि हमरा आबै छै। सबटा ई बात कहै छी हम, कए दिनसँ ई चीज जे छै सुनै छी आ देखबो केलियै। अरे घुसकी के माय, अरे कनि हमर गप सुनू। गोर लगै छै मुखिया जी। हँ, नीके रहू। आब अहाँ किया कनै छी ताहिसँ नहि मतलब छै। बात एहिठाम ई छै काने के तऽ जे छै से जे हमर हमरा नसीबे भेल यऽ। कए दिनसँ गौआँ जे छै से ई बात सब कहि रहल यऽ आ हमहूँ एक दिन अहाँके बेटीके देखलहुँ हँ। हमरा बेटी के? हँ। कथी कोठिया देखलखिन हमरा बेटी के? कोठिया गामक एगो कचरा वाला घर के पाछाँ बात करे, एकर मतलब छै जे बात किछु गड़बड़ छै, बुझलियै? तऽ बात करैत हेतै फोनसँ तऽ कतौ अपना जे छै से सहेली सबसँ करैत हेतै या साउस ननैद सब करैत हेतै, तऽ हिनका कथी दालि गलि गेलनि? अरे मुखिया जी, ओहि छौड़ा संगे बात करैत रहै तऽ ओ भए गेलै सहेली संगे बात केने। छौड़ा सँ ने? हँ, एकर मतलब छै बात गड़बड़ छै आ ई मुखिया चीज जी। पूरा समाज पर पड़ै छै। मुखिया जी, ई बहुत बड़ा गलती बढ़ि रहल छथिन। ई हमरा बेटी के साक्षा अहाँ जे छै गलत दऽ रहल छथिन। ई तऽ पूरा पंचायत के प्रतिनिधि छथिन, ई तऽ जे छै सबके दुख सुख में देखै छथिन, लेकिन ई कते बड़ा जे छै कलंक दऽ रहल छथिन। कोनो भी मुखिया बिना जे छै लोकके कहने ओहि पर नहि इंक्वायरी करै छै। जैं हमरा लोक कहलकै तैं ने एहि बात पर हम ध्यान देलियै। कि हम गलत बजै छियै? एक बेर कहै छथिन जे हम जे छै से देखलियै और एक बेर कहै छथिन जे हमरा लोक कहलकै। लोक कहलकै ई कोन तहन हम फैसला देखलियै। लोक कहि ओ रहल फैसला छथिन? नहि कर, लोक पहिने कहलकै तहन ध्यान देलियै तऽ हमहूँ देखलियै आ एकरो पूछि लेथुन। बौआ, हमर जे अथी की छै। कहि रहल छथिन मुखिया जी? मुखिया जी सही कथा। हमरा मुंशियो से पूछि लेथुन। सही कहि रहल हाँ, छथिन? एकदम अहाँ सही। देखलियै रहै हमरा बेटी के? आब देखलू कोइ हमरा बाजलक, मुखिया जी देखलक तऽ बाजि बाजि रहल यऽ ने, एना थोड़े ने होइ छै। अगर एना बात छै, एगो काकी, एहि ढंगके बात है तऽ समाजमे हमरो बहिन छै और भी समाज अगर के ई बेटी बात छै तकर बाद अखनी जे छै से ए, दूध छोड़ो, के दूध छोड़ो। और पानि के ठीक, पानि जे ठीक, छै भऽ जेतै। अहाँ अपना बेटी के घुसकी, बजाउ तऽ। गे घुसकी, एने आ तऽ। की कहै छी? एने आ तऽ। आगे तू कहाँ दिना से ओने जे छै से कतऽ दिना ओहि जंगलमे कोन बाधमे छलै? अरे कोठिया के बाद में रहे। कोठिया के बाद में से उ जे गिरल कचरा वाला पड़ल छै घर, तकर कचरा वाला पाछामे। घर में, तकरा पाछा में एगो छोरा से तू बात करै छली से मुखिया जी कहि रहल छथिन। हँ, तऽ बात करै छी तऽ की भेलै से? बात करै छै तऽ की आब भेलै? हँ? आब देखथुन, आब बात इएह ने तू ससुराल जाइ छी गे कलंकनी बेटी तैने। ससुराल हम ओहि लए नहि जाइ छियै। तू एतऽ ससुराल छोरा मुसा से जे बात करै छी से ई ई उचित भेलै? आँय? ई दरपिया इज्जत कर देली ने, दरपिया घरवला, ओहि खातिर ससुराल नहि जाइ छियै। अगर अगर बढ़िया घरवला कर देती एतेक ने जे तऽ दरपिया दोसर से दोसर से नहि बात करतियै, समझली? मुँह पकड़ के हम तोड़ि देबै। आब की भेलै? मुखिया जी। आब की भेलै? आब देखलखिन मुखिया झूठ बजै छै कि सच बजै छै। मुखिया ओनाही नहि बनै छै। मुखिया जी, जे हिनका पर हम जे छै से कुभाख बोलि देलियै से हिनका से माफी मांगि रहल छियनि। नहि नहि, ओहि दुआरे पैर तैर माफ छोड़ि कऽ देने देथिन। जरूरी छै, होइ छै। ओकरा से हर माफी माय मांगै हर माय छी। के माया होइ छै बेटी के प्रति। ओकरा से माफी ठीक छै? मांगी से बेटी के जे जिंदगी बर्बाद करलू ओ बेटी कथी बेटी तोरा कोन चीज कहली? करतो हां? पहिले अखन मुखिया जी के जे दही तकर बाद तोरा हम मुखिया जी नहि नतीजा जेतौ, करै छी। मुखिया जेतौ, फैसला केना करतौ। जइबही ओहि ससुरारि? आँय? देखियो क्या के हमरा भेजा आबै छै ससुरारि। कहलियनि कि मुखिया जी ई तऽ जानिते छथिन जे ओहि टाइममे एकर बापो नहि काम काज करै छलै आ ओतेक जे छै से हमर बेटो नहि अथी छलै तऽ ओतेक नहि रहै औकाति तब तैँ गरीबे अरे परिवारमे चुप रहो, गेलियै। हमरा हिनका बेटी से बात करऽ दे। मारब तू जे फटर फटर बात करै छह से ई जरूरी नहि छै। तू मायके तऽ किछु कहि लेबह, लेकिन हम पंचायतके मुखिया छियै, ई सब गलती जे छै ने एहिसँ पूरा समाज पर पड़ै छै। हाँ, गाँव ठीक से तोरा छै। निकालल जेतऽ। ठीक छै मुखिया बुझलह काका, ने? ठीक छै मुखिया काका, हम गलती करै छियै ने। हाँ। लेकिन हमे गलती करै छियै ई सबके देखा दै छै, लेकिन माय बाप जे आगाँ से गलती करलक ओ के देखतै? अरे तऽ तोरा संगे की गलती भेला? तोरा तऽ गलती दुख होइ छै कोनो तरहक? दुख नहि छै ने। चलू चलू मुखिया जी, अहाँ हमरा साथमे रहबै ने तऽ अहाँ देख लेबै, समझलियै? तऽ तू की चाहै छह? हम नहि चाहै छियै, हमे नहि जेबै घर, ठीक छै? मुखिया जी हमे तऽ बैठथिन, हिस्सा लए कऽ बैठथिन। रहबै, हम सुनऽ। जकरा से प्रेम करै छियै ओकरा संग रहबै। तोरा एगो काज करैए टा पड़तऽ। कोन ठीक काज? छै, तू हिस्सा ले, लेकिन ई ब्याहल बेटी दोसर संगे रहतै ई न मुखिया केओ करतै, न मुंशी, न केओ माय बाप केओ ने चाहतै। हाँ, तऽ तू करतै। हिस्सा ले, लेकिन छोट मोट तकलीफ के लोक के झेलऽ झेलऽ पड़ै छै, ठीक है, बुझल ने? आ रहऽ पड़तौ तोरा ओही घर में, ओही ओहि ओही घर में हम नहि घरवाला रहबै, संगे। हम हिस्सा लेबै, हम जकरा से मुखिया- प्रेम करै छियै ओकरा साथ रहबै। गोर तऽ मांगै अपन जबरदस्ती तोरा चलै वाला बात नहि छ। अहाँ सब की मुखिया कहै जी छी? तऽ पहिले बैठथिन तऽ कहै छै। की कहै छियै? ई बेटी कहैया जे हम ओकरे संगे रहबै। ई चीज मुखिया जी- हमरा तऽ नहि नीक लगैया। आब तऽ ई पंचायत के छथिन, जकरा आइ संगे रहतै प्रतिनिधि माँ? तऽ हिनका से जे छै से बढ़ि कऽ तऽ कोनो बाते नहि होइ छै। तऽ आब जे फैसला करथिन हमरा घरके, ओनाहो तऽ हमर पुतोहु जे छै से हमरा बेटी लागि कऽ दिन राति जे छै से दुर्गज्जन हमरा होइए। कहै छै ओना हेतौ तऽ माय बेटीके दुनूके हम घरसँ निकालि देबो, अगर बेटीके थोड़ा भी कुछो देलही तऽ। अच्छा अहाँ शान्त रहू। तऽ ई बात मुखिया जी अहाँ बताबू, बेटीके कतऽ के हिस्सा दै छै? एतने टा सम्पत्तिमे हम केना केना करियै? ओहो। बेटी के हिस्सा नहि दै छै, लेकिन बेटी के हिस्सा होइ छै, कानून छै। जहन कोनो तरहक विवाद हेतै, विवाद जे छै पराकाष्ठा पर पहुँच जेतै तऽ ओकर हिस्सा भेटतै, हिस्सा भेटतै। लेकिन ई अन्याय छियै जे विवाहल जे छै ओकर पति अगर गरीब छै या कोनो तरहक छोट मोट गलती छै ताहि दुआरे दोसर संगे रहतै, ई चीज नहि हम बुझ नहि, ई नहि होइ दोसर छै। संग से एखन तक नहि बुझल। नहि ई चीज सही मुखिया जी, कहै छै, हम मुखिया नहि जी, जानै उचित छी ई करि सब रहल छी। बात। हम उचित करै छियै, हमे हमे हिस्सो लेबै, हम ओकरे संगमे रहबै। कहीं मियाँ कहीं माँ गए, इएह खातिर एतऽ हमरा कलेजा पर जे बैठ की करै कऽ छियै? अरे देखियौ, अहाँ सब एना करियै तऽ मुखिया जी एलै समझाबै अगर चुप रहो। अच्छा मुखिया जी, सुनने नहि एलै। बेटी के आनिया हैं चुप रहू कुल ने। हसनी कुल दगौनिया अहाँके लाज शरम हेबे न करै छै बेटी के। अखन मुखिया जी एतऽ कहै छथिन। छी ने दोसर छोड़ा चुप नहि, मुस्सा चुप सब नहि। मुँह मारने घुरै मुखिया जी छै छथिन, देखू तऽ तब लाज हिस्सा शरम लेतै नहि मारि कऽ। मुँह तोड़ि तोरा देलक। के लाजे छौ? एक तोरा के देर लाजे लजिया छौ? तैने। मुखिया जी माथा नहि छ, चूर चूर मुर मुर दुनू होइ छै। तू बियाहल जे छै से सौंसे समाज में कलक कलक जे हम दोसरो छोड़ा संगे रहबो, हिस्सो लेबो। हाँ मुखिया जी, हमे करियौ तोरा अहाँ से- फैसला। हमे नहि रहबै घर वाला संगे। हाँ फैसला तहन तोरा- करियौ। तहन तोरा हिस्सो नहि भेटतऽ, हिस्सा हिस्सा लए अपने कऽ मे नहि, हिस्सा अपने मे नहि भेटतै, हिस्सा केना? भेटतै। हिस्सो लेबहक आ दोसरो संगे रहबह? हाँ। जबरदस्ती तोर केना चलतऽ? आगाँ चलि के गलती किया ई करलक? जबरदस्ती कानूनो में नहि लिखल छै। मुखिया जी सही कहि रहल छथिन। तू जे छै से अगर हिस्सा लेबही तऽ बियाह तोरा ओहि करबै, घर पर- मुखिया से गै, चुप पुछली ने रहै। पहिले मारबो चटा, पहिले बात हमर सुन। तोरा कहलियौ हिस्सा लऽ कऽ आ फेर जे छै तोरा ओहि घर वाला लगन जाके छौ पहिले। नहि जेबै बियाह नहि करै जेबै, मुखिया से जा पुछली रहै कि माय सब बेटी के एकरा हम मुँह पकड़ कऽ दुनू माय बेटी के समाज नहि यऽ हैं? ई तऽ मुखिया जी एलै लो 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 करै छै। मुखिया जी कहलियनि कि जे आब जे करथिन से इएह फैसला करथिन, कऽ देथिन। ओ राजी नहि होइ छै, हम एहिमे की ओकरा फैसला कहला से किछु नहि हेतै। मुखिया जी के हाँ, फैसला बौआ, है। बोलियौ, बोलियौ। मुखिया जी के फैसला है। हाँ। यदि अहाँके संपत्ति में ओकर हिस्सा हेतै तऽ पहिलुका घर वाला साथ ओकरा रहय पड़तै। ठीक छै, बहुत नहि बहुत यदि धन्यवाद। दोसर घर वाला के साथ रहतै तऽ अहाँके संपत्ति में ओकर एना हिस्सा करे ना, हमर से ठीक अपने छै। बहिन के भेज दह। है कना जवान समय के मुँह बंद कर बात ने गे। जुबान सम्हारि के बाजह, मामूली नहि बुझह ई चीज। हम किछु बाजि लेब तऽ तोरा समाज के बर्दाश्त आदमी कए छथिन लेब। मुखिया जी, ओकरा बोले बहुत ज्ञान कोशिश छौ। करबै। कथी कथी समाज के? हम जाइ छी घर वाला के फोन करल। मुखिया जी, हाथ जोड़ कऽ कहै छी, टांग पकड़ि कऽ कहै छी, हमर संपत्ति नहि दियौ बाँटि कऽ एकरा। हाँ, ससुराल मे संपत्ति सब नहि कुछ छै दियौ। बुझलियै? ई नाटक मुखिया जी, करै छै। हमरा कहैके मतलब बैठथिन, कहै छै हमरा अच्छा, हम एक- छी बैसल। बैठथिन आ बैठथिन। हम एकटा कहै छियनि, हमर कथन इएह भेलै जे अगर हमरा ई उचित अगर फैसला करथिन तऽ हम बोलिए ने एगो बात। हाँ। ई हिस्सा में 3 कुड़िया लगा देथिन। कि जे एक कुरिया हमरा, एक कुरिया हमरा बेटी के, एक कुरिया बेटा के, आ उ जे छै हिस्सा लऽ कऽ हमर बेटी पहिलुका घरवाला लगन जैते। आ एहि दुआरे हम कहै छियनि जे अगर हम एहि दुआरे हिस्सा लै छियै जे काल्हिके डेटमे अगर बेटा पुतोह हमरा ठोकरा दिया नहि दिया, फेर बेटी लगन रहब, अगर बेटी जे छै से एक चूरू पानि दिया, अरे एकदम उचित बात छै, इएह संसार में तीन होइते कुरिया छै। लगा एकटा गप तीन कहू। कुरिया किया लगतै? तीन दू कुरिया कुरिया किया कथी लगतै? लए लगतै? तू कोन चीज दू करबी? कुरिया तू नहि कोन चीज करबी लए के? गै? हमरे दिस रह। हम तोरा सबमे केना किया रहबो? तू मरि जेबी ने तू हिस्सा बेटी पुतोह के जब हम मरि जेबो ने तब फेर ओहिमे से आधा आधा दुनू एना लऽ ली। सुनू माँ, कहै छी अगर तीन कुरिया कहै छियै ने, तीन कुरिया नहि, हँ ई हक छै अहाँके, हक यऽ अहाँके आधा आधा बेटा के हिस्सा, आधा माय के हिस्सा, आधा बेटा के, बेटी के हिस्सा नहि जेतै। नहि तऽ जे हम आगि लगा देबै आगि पेट्रोल लगै छीट कऽ, बुझलियै कि नहि? हमरो आगि लगबै लए छै। आ सुनू, आब हमर गप सुनू। हिस्साके जहाँ तक बात कहलियै, अखनो तक समाजमे बेटीके ठीके हिस्सा नहि भेटै छै। लोक बियाह दान कए कऽ ओतेक जे छै से ओकरा दऽ दै छै, समाज एहिना चलि रहलै। बातके सुनऽ, हिस्सा जे भेटतै ओ तऽ ठीके कहलखिन हँ कनिया, कहैके मतलब हिस्सा लगतै दू, लेकिन ओहिमे से एक अंश छाँटि कऽ तीन अच्छा। कुकुरी बराबर नहि लगतै, एक हिस्समे से फेर एक हिस्स छाँटि कऽ एकरा पड़तै आ रहऽ पड़तै एकरा ओहि घरवला संगे, तहन दोसर संगे रहबै नहि रहतै। रहबै केकरा से मुँह डिसाइड हम लेबै, लेकिन बेटा के पेट से ई जन्माबै छै, केना बेटी के हेतै? छाँकि के लाबै छै ने। सबटा तू ही पहिले मुखिया जी एना नहि कला काहे खटखट दे, तीन कुड़िया लगा देथिन आ एकरा जे छै से भेज दै छै शुभ शुभ से अपना आराम से, जे छै से जतेक बाल बच्चा खुशी से रहै छै तते माय बाप के करेजा और माथा हमे ठंडा रहै कतौ छै। जवानी नहि छै, हम एते हिनके रहबै। जाय देबै, हिनके कहने हेतनि, ई बड़का आला कमाना पति नहि छथिन, हिनका ओहो पुतोहु छनि, हमहूँ बेटा हाथ ओकरो जोड़ि बेटा कऽ कहै बेटी छी हेतै। एकटा बात सुनू, हम कहै छी जे ठीक छै तीन कुड़िया अहाँ चाहै छियै ने लगबै हाँ, तीन कुड़िया लए, तऽ लगेतै। लगबू, लेकिन एकरा हाथ जोड़ि कऽ कहै छी एकरा एतऽसँ कहियो हाँ, ससुरारि कऽ भेजू। कनिया हम एकटा से अहाँ नहि बात जवानी मानू, छियै। जतेक एहिठमा जे छै से ननैद रहत ततेक जे छै से एकदम कलंक के आब जे छै से कलंक के ना, मटरिये आब रहत। अहाँके दिमाग खुलल यऽ, एते दिन से बेटी गलती करे रहे तऽ बेटी बेटी करे रहियै। जाइने के गरीब घर पर भऽ गेलै जाइने तऽ के तैं के गरीब लऽ कऽ घर ओकर भऽ हिस्सा गेलै। दऽ कऽ तीन है ना, तिहाई हिस्सा बेटी भेलै। गरीब घर में नहि हिस्सा रहै लए कऽ छै। हम एते हम कतौ जाय वाली नहि छियै, समझ गेली? से तऽ तखन जे छै से हाँ, पता हम तोरा चला से- देब। सुनू, अहाँके भाषण सुनऽ नहि एली मुखिया जी, और हाँ और चल भी काम छै मुखिया ने? जी जल्दी जल्दी करथिन। की? कागज पत्र हे, निकालि हिनका कऽ लाबू हिनका की भाइ। मंजूर छै, की करै जेती? हाँ, हम तीन तऽ टुकड़ी कहलियै अरे मुखिया जी तीन टुकड़ी में सब राजी छै। हम तऽ कहलियै तीन बैठथिन, टुकड़ी में एक बैठथिन। टुकड़ी के आधा कए बैठथिन देबै। मुखिया जी, बैठथिन बैठथिन, हिनका कहै छनि बैठथिन। एक बार बात बार बैसै। ओकरा तबे मिलतै जब ओ पहिलुका घर वाला के साथ। ई तऽ निश्चिते छै, ई हेबे मुखिया करतै। जी, अहाँ- हिस्सा लेतै दुनू हमे बात नहि भए हमे सकतै। कोन घर वाला के संग रहबो हमे ने जानबै। एना नहि हमर होइ छै, जिंदगी तहन कथी हिस्सा नहि छै? रहतै। से तोरा केना जे तहन छै से तोरा तू एहिठाम से पहिलुका जाय पड़तौ। सुनी दाइ, समाज के एगो नियम होइ छै। ओहो समाज के तें तऽ बेटी फसरी लगा के मरे छै, सब बियाह करे गरी हाँ, समाज मरि जइहे तू बियाह ओतै। करे करे गरी किया ने सब मिल के तिलक दए देलक आ बेटी बढ़िया घर में तोरा बियाह बात करती। सुनी, पहिलुका घर वाला छोड़ के तू गरीब है, ओकरा साथ रह जे लड़का से गप करै छी। हाँ, तऽ तोरा रहबै हिस्सा नहि मिलतौ। कथी हिस्सा ने अनेरे ने हिस्सा नहीं मिलतै। बा। छाती आगे, पाटी तोड़ के सुन, रहबै। है, जे जे तोरा करी से विवाहो बाप में ने कट लगैत करतौ, रहै माय बाप तोरा छै। हिस्सो तोरा देतौ, हिस्सा जकरा मिलतौ संग पहिलुका घर वाला लगतै। नहीं तू पहिलुका घर वाला ले। तऽ भाग तू जा घर से। दे। हम हुनका चाय पे देबै। ये भगवान एना नहि जे निकलली सच में। एते पर कथी गलती भेलै? देखियौ देखियौ मुंशी जी, जब माय के नहि गुदानै सुन छै। लियौ, बेटी बहुत बल बच्चा भए हाँ गेल। बल बच्चा रहबै ई बात तऽ और सुनू, मुखिया जी जे फैसला सुना देलक यऽ 24 घंटा के अंदर में यदि फैसला पर अहाँ सब कामयाब होय ठीक छै, नहीं तऽ अहाँके बेटी के मुखिया जी हिसाब करियौ अहाँ की करियौ, उठि के बोलियौ। सुनू, उसके हम बेसी समय नहि लेब, हमरा ओते समय नहि यऽ। एकरा जे छै अगर तीन हिस्सामे अहाँ सब राजी छी तऽ हे चलू तीन मे एके भेटक चाही, जे हमरा नजरिमे ठीक नहि छै। अच्छा ताहिके बाद ई जे छै से ओही घरवाला ओही अथीमे सासुरमे रहतै, हमे जे नहि एकर पुरान जाय छै। पहिने बाजऽ दे, सटा सटा नहि बाजऽ। आ नहि तऽ तू जे जेबहक ओकरा संगे तऽ तोरा एहि गाँवमे टपऽ नहि देबह अच्छा, ठीके आ छै, ओ हिस्सा हम सेहो नहि देखै छियै भेटत। से। काल्हि तक या परसू तक अगर ई राजी भए नहि जाय, मुखिया जी, नहि नहि बात काल्हि- सुनू, काल्हि या एकरा नहि परसू, तऽ एके दिन जबरदस्ती के जे टाइम छै दियौ। दू आदमी के बजा के, समाजोके लोकके बजा के ओ एकरा ओहि सासुर दए अथिन, आ ठीक छै ओहिके बाद मुखिया कहियो जी, नहि हेतै। जे करथिन फैसला से हिनके जबरदस्ती फैसला बात केना ने मानतै?